तोहर ई छोड़ा से सबटा हमरे संग जन्म ले के एकरा आर के धैले धैले छोड़ा सब। मैं तेरा नाम लूं, रखूं तुझे पलकों तले, पूजा करूं तेरी, तू ही बता तेरे सिवा क्या जिंदगी मेरी। मैं तो तेरे सपनों के रंग में ढला। क्या हो रहा है भैया? तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला। माँ ओ मेरी माँ, मैं तेरा लाडला। माँ ओ मेरी माँ, मैं तेरा लाडला। दोस्तों कहते हैं माँ दुर्गा का हाथ हो, सरस्वती का साथ हो। माँ दुर्गा का हाथ हो, सरस्वती का साथ हो और लक्ष्मी का निवास हो तो आपके जीवन में प्रकाश ही प्रकाश हो। आइए हमारी माँ दुर्गा मैया के रूप में जो आपके बीच पधारी है, हमारे रामलाल कॉमेडी के आन बान शान दो शब्द अपना कॉमेडी चालू कर रही है। चलिए पहले देखिए घर में हमरा बेटी जवान भए गेल छै यौ, बियाह करे वाला की कहिए। एकटा ई छोड़ा तोता राम जे हमरा छै, हमरा कमर कोई खे छै तहिने की कह की जन्मले एको बेर घर में नहीं रहे छै, आबे घर अंगना में रहे दुआर दरवाजा पर तब न कुछो कहिए। बियाह शादी वाला बात सब भोरे जाय छै, एक धक्का ओहि धक्का निकले छै, कोनो परवाह नहि छै, नी फिकिर छै। हम घर में टेंशन से मरै छै। जकरा घर में बेटी बियाह करे वाला रहते ओकरा कोनो टेंशन नहीं हेतै। की कहू अब कोनो हियाबै छै, कोनो तालमाल नहीं देखै छै। अरे तोता राम जी रहे की भेलो आगे रे की तोरा घर दुआर के चिंता छौ की नहीं छौ घर परिवार में? देखियो ककरा घर दुआर के चिंता नहीं छै, भरि दिन तऽ घरे के बारे में सोचै छियै। कहलियो की दैया छौ बियाह करे वाला अबरी भए गेलै, बियाह कए लेबै तऽ एकटा मोटा कपार पर सब बोझा हटि भए जेतै ने गो। देखी हमहूँ तऽ वएह सोचै छलियै दिन राति, तोरा नहि बुझल छौ? अना सुन ना की कैसे मधुबनी में कैसे लड़का छै एकटा रामलाल, चकदह में जे जकर घर छै तकरा दए कहै छी। असरफी के बेटा छियै, हमरा पता लगलै तब तोरा बोलेलियौ ना। हैया देखी दैयो चलि एलौ। हमरा से पहले तू पहुंच गेल हो, हमरा माई के चुगली करेला। चुगली नहीं केलियो, तू तो हरदम हमरा पर खिसियाले रहै छी। माँ के हाँ आई सुन ना, हमर रिजल्ट एलै, हम तो फर्स्ट डिवीजन से पास हो गेलिए। पास भए गेली? हाँ। जय माँ सरस्वती की जय। जय हो। आ सुन ने कहलिए हुआ हमरा ऐसे अगाड़ी सेहो पढ़बाक छै त हमरा नहीं रोकी है। अच्छा नहीं रोकबो। के रोके छै तोरा? जते दूरा पढ़े के हेतो ओतऽ से पटना तक तू पढ़ते रहिए। तू ही नहीं कहल हमरा माई के बेटी के कतनो पढ़ा ले बेटी चूल्हिए फूकतो। आ सुन ला चूल्ही त सबके फूकबाक चाही, किया कि अन्नपूर्णा देवी के जे एकटा छवि होय छै महिला के, है ना गे मां? होय छै। लेकिन सुन ला औरत रोटी पकावे से ल के देश बनावे के काज करे छै। आ एक दिन देख ली हो अपना माँ के नाम रोशन करबे टा करबे, है ना गे मां? माइए छै, माइए छै कि बेटिए छै? अरे बता रहा बेटी है छै माय के आ बेटा है छै बाप के। माँ के सुन ना, बाबू जे मरैत काल में तोरा की कहलकौ? हमरा बेटी के पूजा के बहुते पढ़ै है, नहीं कहलकौ? हां हां मरतो काल तोहर बाप कहलकौ। गेना यहाँ गप करबी कि लड़को देखे वाला गप करे? सुन ना चल ना आब ओ एलै स्कूल से त कनि ओकरो स्थिर भए गेलै ने मां। अरे हां रिजल्टो चलि एलै, जकर चिंता छलै जे एवरी इंटर में मार्क केहन हेतै नहि हेतै। ककरो जे कहबै हमर बहिन फर्स्ट डिवीजन से पास केलकै, ओहो खुश भए जेतै। कते खुश भए जेतै। आइ कते खुश होइ छै भैया, ओहि दिना कते ताना दै छल देखी के माँ। अच्छा सुन ना दियागे। हाँ कनी दोसरे गप छै हमरा एकटा की तोरा जो की गप तू जो ना तोरा जो एहि बगल का जे दवाल छै ना ओकरा कहलिए सीधा करबे, कोन भट्ठा के ईटा वाला पे जाएगे आ कतऽ से बालू माँ गेलिया ना। हां कौन एहि साल बा देखी ना हम पासो भ गेलियै। हाँ। एहि साल देखी ना अपन बगीचा में बाड़ी में कते जनेरा फड़ल है। आ देखी ना एहि साइड लहरियो कते लागल है माँ गे। कचौरी भागे छै बड़ी नी आ ओल के केला रोप देली अगाड़िए में घर के। अच्छा गे दा। हां भैया ई कोनो भाग जेतो बनी चल ले छै घुमै ल तो एक जाब जो भैया से एकटा गप छै हमरा की सुन ना। हां कहली वा हमरा ने 200 रुपया दऽ दिहे। अच्छा तोरा 200 बदला में 500 देबो। 700। अच्छा तू के हमर मां ए गर्दन न धवा जेते म्या। मां के ओ हो देखी मन हमर मां जाइ छी मां। बेटी बेटी है छै रे। हां हां से बुझी म्या गे। हां कतनु बेटी बेटी हेतो न त बेटे के काम पड़तो की। सुन ना ना सुन ना बाते बात में समय बीतल जाइ छै। हां ana सुन कोई एते बड़ धनी से कोई चढ़ दका लड़का के थाप देते बात जमान तोड़ देते त गेला। शुभ काम हां विलंब नहीं करे छी, चल ना चल फोन क्या देबे हम हमरा पता लगल छै। चल असरफी मर्डर के बेटा छियै मधुबनी के, नाम छै लड़का के रामलाल। ओहो पोखर मार के पश्चिम बढ़िया घर वाला। सुनी ना जाना ताकबी जाना ओकरे किता देखबी जाना ताकबी ओकरे मकाम देखबी। हेते हेते चल चल। भैया हो रामलाल भैया आइ हमरा भैया के घर देखी छै पता नहीं कतऽ चलि गेल छथिन। ए फेकना बाजै छी रे। हां मोहरा बन कतऽ तक भैया हो? अरे ना क्या का कुट्टी लगबै छी रे। हे कुट्टी बाद में लगबिया, तोरा एगो शुभ समाचार सुनबै छै हमरा। आब कोन समाचार? हो भैया तोहर बियाह सेट भ गेल, तू आब न तोरा घर अरे देख। बाप रे वाह। सुन ना रे फेंकना अग्नि जे हमर बाबू रे दिए दे बाप रे छाता लाठी ले दिए कत्ता कत्ता कनिया तक कन दिए। ओ भैया ऐसे बढ़िया तो हम छोटका भारे दिए ने तोहर बियाह बढ़िया से क्या दे दियो। पहले तोहर ई छोड़ा से सबटा हमरे संग जन्म ले के एकरा के धैले धैले छोड़ा सब। अच्छा सुना ना भैया। अरे भर दिन तक माल जाल में लगल रहे छै नहीं कोनो बात, और रात जे पड़े छै ने बाबू गा बेसुमेर भए गेल छै, कहै छै नीने नहीं होइत रहे छै। अच्छा सुना ना कतऽ से आबै छै लड़की वाला रे? लड़की वाला यहाँ गाम से कनि आगे रामपट्टी से आबै छै। लड़की बढ़िया छै रे। बहुत सुंदर बाप रे लड़की के देखबक भैया, लेकिन ई जे तू वेशभूषा तू अपन बनौने छ हैं, ई कोन वेशभूषा छै हो? अपना गाम घर के छी ना हो भैया। गाम घर के धोती कुर्ता गमछी जे छै शान छियै बुझली, ई त अंग्रेज के ड्रेस छी। अरे भैया सुना ना मिथिलांचल के ड्रेस। कहते लड़का देखे से पहले ये बूढ़ भ गेलै, धोती को पिन्है छै बूढ़ भ गेलियै। सुना ना कनि बढ़िया कपड़ा और लगा के बढ़िया त देखे ले एते त ना आबि रहल छै। अरे लड़की वाला के एकेटा मुस्कान मारबै ना हमरा त I love you I love you कहलक। पहले नहीं कहियक I love you कहि पहले पहले देखा सुनी हुआ दै छ तकर बाद कहता तोरा। अच्छा रे फेकने रे कह ना भैया। I love you I love you कहै छै हमरा बुझल नहीं छै I love you माने की होइ छै। त कहे ले कथी ले कहे दोसरे कोनो बात कहबो। हां कुछो कह दिह, ई सब नहीं कहियो। बियाह सब सेट भ जता ना भैया बढ़िया से, आ भौजी से जब बात करबक तब तू I love you और कहियो। बाप रे हमरा चलानी मोर ने आनी मलिया लसानी मोर। अरे तोरा एकटा तलिक लटकल रहते। सुन ना भैया, अखन एते खुशी है के नहीं छे, पहले लड़की वाला के आबऽ दहक, देखा सुनी हुआ दहक, आ जे सबसे टॉप के मोर हेतै से हमरा भैया के माथा पर रहतै। अरे बियाह में गीत केहन केहन बजतै फेकना रे, एक बेर कह बुझल छ भैया? कोई अली फूला लोड़े, कोई बेली फूला लोड़े, कोई लोड़ेला, कोई लोड़ेला चंपा के कलिया, सीता के संग सहेलिया, कोई लोड़। किछो वो लगे छै अपना सुर में ढांक ढांक के मारी छै। आ सुन कह ना भैया, कुमरो ने रे चकमा सुपारी भोंक रे, मंदिर आरू घुरबै रे, आ डीजे बजा, कोन बजा रे बियाह में? डीजे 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 बजा रहते। अरे वाह सुन ना, सुन ना, एते खुशी अखन रुक ना भैया, तू तो पहले ही एते खुशी भ गेल छ ना, पहले लड़कियों के तो तू पसंद। अरे दुनिया के सबसे खुशी बियाह है दिना है जे है जन काका गो, तोर बियाह भेल जाओ एकर त भेल हेतै। सुन ना, कह ना भैया, आ कनिया जे हमर बियाह हेतै आ दाइ माय से जे आरिया रेत रहे जे अपना मिथिलांचल में, कनिया के एक लोटा पानी पिया देते रे, हम गाड़ी के मुहरा पर बैठल रहबे रे। सुन ना भैया, तू बड़ खुशी भऽ रहल आइए से हेतै ने बियाह रे, निश्चित हेतै, लेकिन